ने जाय रे बाप। किया चिचियाइत रहै छी अहाँ? किया आँय? माय के बाप के करै छी ओ खाइत कला में दैबा ओ संतोष। दैबा। खाइत कला में संतोष होय है अहाँ के? आरी से सारी खा ले छै, पेट के फुला ले, चिचिया रहल छियै। गे नहीं। माय गे। नहीं जब गे पहुंचे। हमरा पेड़ उफाने जाइ है गे। नहीं जब पहुंचे है त कैला खा लेली ओते? कनि कमे के खैती नहीं? हाँ। आँय? गे हमरो नहीं पता है गे, ई खाय से भेल है कि कुछो यार से भेल है कि धीरे पेट धीरे फूलल खा है। खा के पेट फुला लेला, पेट फुला लेला। हाँ। कर दवा कहीं के। आराम करू, आराम करू। ठीक भऽ जायत, ठीक भऽ जायत। पानि दे गे गिलास। अचानक केना के भऽ गेलै गे माय गे? पेट के दवा दू किया? गे आइ तक हमरा पेट फूली के बीमारी नहीं धेने छाल क, आइ अचानक केना हमरा पेट फूली के बीमारी धऽ लेलक गे? दवा दू किया? माय गे, हवो नहीं छूटै है गे। आय? गे हवो नहीं छूटै है। दुखाय है? ए, ए, माय गे, बाप रे! हे भगवान, हम की करिए, की करिए? एक काम, अच्छा डॉक्टर से देखा दो अहाँ के। आय? डॉक्टर से। तऽ मुँह की तकै छै? कह ओकरा बजा के डॉक्टर के देखेबी, जांच पड़ताल करा। अच्छा रुकू, रुकू यौ, ओने देखिन हमरा पेट में कथी भऽ रहल हन आ एते ऊंच किया भऽ गेल। हम फोन करै छी माय गे। डॉक्टर साहब के। माय। हाँ, डॉक्टर साहब के नंबर हाँ हैया ओ मिल दैबा गेलै। भगवान मा हो। चिंता नहीं करू, चिंता नहीं करू, ओहिठिन तऽ सब ठीक भऽ जेतै। हेलो। हेलो डॉक्टर साहब। हाँ, बोलो, कौन? डॉक्टर साहब, हम बजै छी ढोरबा के कन्या, ढोरहाईपुर से। ओ धराजपुर से। हाँ। डॉक्टर साहब, की कहै छथिन, की कहै छथिन, हमर घर वाला ओते ने खाना खा लेने, ओते ने खाना खा लेने, ओकर की ओकर जान अब तक में कह रहल है खून के दर्द के मारे। कनी अबियो ने हमर घर लाके देख लियो ने, पेट यहाँ टाके फूल गेल है। पेट यहाँ टाके फूल गेल, ओते ने खाना खा लेने है, दर्द के मारे छटपटा रहल है। अच्छा रखो, हम आता है। अच्छा ठीक छै, जल्दी आब तुम, जल्दी। माय गे। अच्छा ठीक, राखि दै छी। ए, बाप रे चिंता नहि करू। बाप। डॉक्टर साहब के फोन कऽ देलियै, आबै छथिन, आबै छथिन डॉक्टर साहब। जाइ छै, खुरपी नहि मिलैया हमरा घर में, खुरपी नहि जा। भेलै? ए, बाप की की रे भेलै है बाप। हमरा बुआ के? देखथिन न, एकर पेट फूलि गेल है, पेट फूलि गेल है, दर्द के मारे कहर रहल है। ई धीरे धीरे खाइते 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 कुछ दिन में अपन पेट फुला लेलकै। अखनी अते ने पेट दुखाइ के देखै छी कहर रहल है। ये चौरापट्टी वाली जेना जेना बुझाइ कि पेट में सूजन आ गेलै है। पता नहीं की भेलै नहीं भेलै, हमरा कुछ नहीं समझ में आबै है। की भेलै हमरा बुआ? माय गे, बाप रे, दैबा हो दैबा, बाप एना केना किया करे? से देखियौ ने, कनी डॉक्टर के फोन के लिए, बस डॉक्टर आबि जाथिन। धरा बुआ। हाँ। की भेल का? ये भौजी, बैठथिन ना। की कहै छियै? माय गे my. ये कनिया। हमरा हेलो, डॉक्टर स्पीकिंग। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब आबि गेलखिन। प्रणाम देखथुन। हाँ, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। बैठथुन, बैठथुन। कौन है मरीज? आप हैं? दर्द होइ है तखनी तखनी। हम मरीज लगै छी के? मरीज या मरीज आता छै डॉक्टर साहब? ओ एक की रात में चश्मा पहन के किया? चौरापट्टी वाली कोन डॉक्टर के बजा लेली? अरे हाँ। ये अरे बाप रे। हाथ दिखाइए। सही से देखो अरे डॉक्टर हाथ साहब। ढीला यौ कीजिए। डॉक्टर साहब, यौ पैर सही डॉक्टर कीजिए ना, साहब। सबको चेक करने दीजिए। यौ केहन दुखवा हमारा भए गेलै। आ कीजिए। आ पेट आ कीजिए ना, फूली के जीभ निकालना बाहर। बीमारी होए my गेलै। गॉड। की अरे भेलै? चुप करवाइए ना। चुप हो जाओ ना, डॉक्टर साहब चेक कर। चेक करने दीजिए ना। जी जी, कैसे से आ करू कीजिए। ना। आ आ कीजिए ना। हाँ, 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 हाँ। की भेलै यौ डॉक्टर साहब, की दिक्कत छै? साइलेंट प्लीज। हाँ, चुपचाप रहै छी। हे भगवान। ओ my God, impossible, impossible! मर्द के पेट में बच्चा, वो भी 7.5 महीने का! ओ my God, अगर इन लोगों को पता चल गया तो बहुत बवाल हो जाएगा। नहीं नहीं, मीडिया को बुलाना चाहिए। Hello, excuse me, excuse me. की बात है, कहबै? मीडिया को बुलाइए, टीवी चैनल वालों को बुलाइए, पत्रकार को बुलाइए, सबको बुलाइए, पूरा समाज को बुलाइए। डॉक्टर साहब, की कहै छथिन ई? की कहै छथिन? पागल तागल भऽ ओ गेलखिन my किया? गॉड, ये न्यूज पूरा हेडलाइंस पे जाना चाहिए, पूरा टीवी स्क्रीन पे जाना चाहिए, पूरा पूरा दुनिया में जाना चाहिए, पूरा हिंदुस्तान में, पूरा गांव में जाना ओ, चाहिए। हमर बात सबको पता लगना चाहिए। ओ my God. आखिर हमरा घर वाला के भेलै की, हमरा कहब। भेलै है? ओ my God, आप लोगों को नहीं मालूम? नहीं हमरा पता, तब ने पूछे छी की की भेलै हमर गला के किया हमर घर ला कहने Oh, छथिन किया shit. हुनका दर्द भऽ रहल क्या है पेरू बोलेगा किया मैं फाड़े है हमको बोलते अभी शर्म लगता है आप लोग जानना चाहती हैं हाँ देखिए आपका जो मर्द है ना हाँ 7.5 महीने का प्रेग्नेंट है बाप रे की भऽ गेलै चोरा पट्टी वाली के हो गया गड़बड़ हो गया गड़बड़ हम सोचते थे कि ऐसा हो जाएगा ओ दैबा ओ दैबा एक्सक्यूज मी एक्सक्यूज मी अरे पानी मारिए ना बेहोश हो गई पानी नहीं है मुंह देख रही है पानी मारिए बाप रे पानी मारिए जल्दी चलाइए हेलो हेलो यो डॉक्टर साहब Excuse me. यो पानी मारिए यो डॉक्टर साहेब बच्चा बच्चा कहे बच्चा क्या करूं कमे कमे बच्चा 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 ओ भगवान गमाय गमाय हम तो लुट गेलिए हम बर्बाद भऽ गेलिए ए ए ए, ए संद्रे अगर हमर मर्दावा के बच्चा होते तो फिर हमरा की होते बाबा के मर्दावा नाक कान कटा देलकै सुनिए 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 अरे सामने के दया के गांव समाज हेलो। के लोग की कहते हमर पूरा दुनिया में नाम हंसा देलकै मैडम हमरा जी। मर्दावा वाली सुनू ना शांत रहू मैडम जी, शांत मैडम रहू जी। शांत रहू देखिए देखिए डॉक्टर साहब ई केना भेलै हमरा घर वाला के पेट न बच्चा केना भेलै अगर हमर घर वाला बच्चा पैदा करते तो फिर हम की करबै अरे हम हमको की क्या करबै मालूम केना हुआ मगर सुनिए सुनिए अब ये तो मेरे बस के नहीं है बड़ा अस्पताल में जाना पड़ेगा ऑपरेशन करना पड़ेगा हाँ हमको जाने दीजिए हे भगवान हमको जाने हमको बड़ा अस्पताल में ले जाइए हम जाते हैं सुनू ना गे मम्मी की भेलै गे disgusting so very much disgusting so very bad मर्द के पेट में बच्चा my God देखी भेलै मौगी के पागल पागल के पूरा गांव में कहथिन ई हम तो लुट गेली रे मर्दावा रे देखी भेलै गे अरे तोरा पेट में केना भऽ गेल धिया पुता रे केना के पेट में बच्चा भऽ गेल ये गे की बोलै छै गे हाँ गदैया हमरा पेट गदैया में धिया पुता भऽ गेल 7.5 महीना के है बाप रे ओ बाबा ई केना हे होतै? भगवान। अब केना की होतै के बच्चा के केना ओ के ई की करबै कोना दुखाबा हमारा तू देला माय गे हम बाबू के कहै छियै ने ये केना के धिया पुता भऽ गेलै हमरा पेट में रे बाप नाक कान कटा देलकै गाय नाक कान गे कटा मौगी देलकै हमरा केना के होतै धिया पुता ये पेट में हमरा की होतै कहै छियै गे? हम देली तोरा पेट में बच्चा ये कनिया हमरा घर पर बच्चा सब अकेले हम जाइ छी लेकिन या नहीं केकरो कहती नहीं केकरो ठीक है, नहीं केकरो कहब। हमर नाम गिना जा नहीं कहब केकरो। कि मौगी के ने मर्दावा के बाबूजी। बच्चा भऽ गेलै कते पेट में। शर्मिंदगी वाला बात है बाबूजी ठीक है कहै है हमर कनिया ई सब बात गांव घर में नहीं बजबै अच्छा नहीं कहब हम जाइ छी बुझली ये केना नहीं केना हेलो बाबू जा, जा, जा। कॉपी बेटी के बाबू गोर लगे छियै आ निकला किया कानै छै दाइ की भेलो बाबू एक काम कर तू जल्दी से जल्दी तू हमरा घर आबा हमर सासुर आबा बाबू हो हमर सासुर आबा गे कोन एहन जरूरी भऽ गेलौ से तू हमरा बाजबै छै नहीं नहीं अखन नहीं कहबा अगर तोरा हम अखने कह देबा तो तू बेकार में बेहोश होकर गिर पड़बा मर जा सकै छ तै दुआरे हम अखन नहीं कहबा तू पहले हमरा घर आबा तकर बाद हम कोनो बात कहबा हो कोन एहन बाबू बड़का घटना भऽ गेलौ गे बहुते बड़का अनर्थ भऽ गेलै हो अनर्थ भऽ गेलै अनर्थ भऽ गेलौ तोहर ले मन लास्ट स्टेज पर हो, लास्ट स्टेज पर बाप रे बाप कुछ भी भऽ सके है, जल्दी तू आब बेटा फोन राखै हम जल्दी आबै छी। आब गई गई रे बाई केना भेलै ये केना भेलै अहाँके पेट में धिया पुता केना भेलै गे मौगी अते दिन हमरा शादी के भऽ गेल 2-3 साल से हमरा पेट में अखन तक नहि भेल अहाँके पेट में कतऽ से भऽ गेलै ई ये बात तऽ हमरो नहि पता है कि जे केना भऽ गेल ई पेटा में देखियौ ने कि गाँव समाज में हम मुँह देखा के चलबै लोक हमरा थू थू करत थू थू करत कि देखी मौसी के नहि भेलै धिया पुता मर्दावा जलबेलकै ये बाप रे बाप हो हमारा ने मानामा के की भऽ गेलै आ कथी ले हमर बेटी पान के ने गे गेदा गेदा ओ कतौ मुँह देखाबऽ लायक नहि छोड़लकै गे कोन बड़का हादसा भऽ गेलै गे तू तू गई मेहमान केने गेलो गई तू धीरज धर हमरा मेहमान के मुंह देखे दे हमरा मेहमान के मुंह देखे दे मुँह कथी देखबऽ गई की भऽ गेल गई यौ गई बाबूजी सुन यौ सनक हमरा बाबूजी मेहमान के की भऽ गेल गई बाबू हमर बात सुनबा हौ के हना दुखबा हमारा भये गेलै। बाप रे बाप। आ तई बथे हमहु मारै छी ना यो। नहीं नमान आके हम नहीं मरे दे। सहोदर नहीं मरे दे। ससुरा। अरे रोड काट में छै ना 2 कट्ठा। माय गे। 2 कट्ठा खेती हमरो बेच बाप के यहाँ पागले के है। इलाज भाई ओ बाबू तू बुझबा। हम बेटी के नहीं देख सकै छी, मौसमात वाला जिंदगी नहीं जिए। हम मौसमात त के होय है? हमर बात तू सुनबा। यौ केना केना के हमरा भये गेलै पेटबा में। सुन तू पहिले। आ। पता तोरा की भेलै से? गे बते दे तब ना हम बुझबौ। बाबू कहबा त तोरा हमरा त अखन तक नहीं कुछ कहला। कहबा त तोरा पैर तले जमीन खिसक जेतौ। खिसक जेतै। संभाल के रख। किया कि तोरा लेहमान के पेट में 7.5 महीना के बच्चा है। 7.5 महीना के बच्चा मेहमान के। बाबू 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 मैं गए ये बाबू बेहोश हो गेलै। ये की भेलै ये? माय गे पानी मारू, पानी मारू दे पर। बाबू। ये पानी मारियो जल्दी बाबूजी के बाबू। देह पर। आहा। 7.5 महीना के मेहमान के पेट में बच्चा। हाँ। ये बाबूजी तखने से बात के सुनली हन त हमरा सदमा लागल है यो। अब कह ना। यौ केना ने केना भ गेलै पेट में धिया पुता। आब उ जनमतै केना या कै महे बाहर होतै तै ला मरै छी यौ बाबूजी। बाप रे बाप, ई त जुलुम वाला बात है, ई त जुलुम वाला बात है। मर्द के पेट में धिया पुता और वो 7.5 महीना के। अब तोरा कह, तोरा कह अब हम की करू? आब जब मर्दबा केना के अपने भेलै, बच्चा पैदा केना कर नहि लेतै तऽ भेलै हम से की हमरा करू? कोनो था पता दाइ। नहि ये। केना की भेलै कान कोनो पता नहीं हो तोरो। हमरा कुछ नहीं पता, मर्दबा के पेट में केना के बच्चा भेलै से हमरा कुछो नहीं पता। पूछो एकरे से, कत मुंह काला क के एला पूछो। लेमान ई की हम सुन रहल छी आ की देख रहल छी? आ, बाबूजी माय गे। ई केना भेल अहाँ के पेट में धिया पुता? बाबूजी ई त जनिते छथिन जे हमरा जे है प्रोग्राम वाला काज करै छियै का। हाँ। बुझलियै, कहियो यारा, कहियो बक्सर, कहियो बलिया, कहियो सिवान, बुझलियै, अरे हर जगह प्रोग्राम में जाइ छियै का। से तऽ हमहूँ जानै छी कि हमर दामाद नचनिया गबैया ये, ई तऽ प्रोग्राम करे है कभी। लेकिन एते प्रोग्राम के लिए आइ तक हमरा कोनो तरह के दिक्कत नहीं भेल। हाँ। लेकिन हमरा एक जगह जे है हमरा संगे कांड भ गेल छल। कांड भ गेल छल? कांड भ गेल छलै? बाबूजी। उ जगह के नाम की छै नमान? बाप रे, छपरा में नचैत रहियै बाबूजी। बाप रे। पोखरी के भीड़ पर स्टेज रहे गाड़ल आ बगल में रहे गाछी बसबिट्टी वाला। अच्छा। बुझलियै? हाँ। हमरा बुझाइया वो है वह कांड जे भेलै तहिये से हमरा ई घटना पेट में भ गेल हन। कोन बाप कांड? हाँ। ओए कोन कांड भेल कहबै खोल का? गे मौगी तोरा नहीं पता हौ गे, या स्टेज पर जे जखने प्रोग्राम शुरू भेलै। हाँ। बुझलही, जखने प्रोग्राम शुरू भेलै तऽ पहला गीत जे ऑपरेटर लगा देलकै बाजा में। कोन गीत? राजा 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 करेजा में समाजा। हाँ। हैं, जखने ई गीत चललै कि पूरा दर्शक जे धक उमकि गेलै। हाँ। बुझलियै? अच्छा। उमकि गेलै से की कहै छी बाबूजी, 4टा वॉलंटियर जे होइया समिति वाला छड़ा सब। हाँ, हाँ। हमरा उठा लेलक स्टेज पर से। बाप रे, नेमान उठा के कत ल गेल छल कहू ना हमरा खोल क। बाबूजी उ चारू समिति के छड़ा की केलकै कि हमरा स्टेज पर से उठा क आ बांस के वैध पर ल गेलै। वैध पर ल गेलै? हाँ। आओ हे वो ढाबा पर हमारा गोदबा भरी देलकै ओ सहोदरा ससुरबा। आहाहा। बाप रे, कत ने मुंह देखावे लायक हमरा लेके माय गे। दाइ, अब माथा पिटला से कोनो काज बाबू, हेतौ? बाबू हम की करबै आब? अब तऽ लऽ चल बड़का हॉस्पिटल। आ चल ऑपरेशन करा के धिया पुता निकालि दै छियै नेमान के। यौ बाबूजी केना कहो तई हमारा धिया पुता आ कैले हम चिंता में पड़ल छी कयो। ले मान। आहा। ले मान, अहाँ नहि घबराउ, अहाँ नहि घबराउ। बाबूजी ले मान। कहे कि चिंता से चतुराई घटे, शोक से घटे शरीर, आ पाप से लक्ष्मी घटे, कह गए दास कवि। नहीं घबरा। हम तऽ चिंता में छी कि पेट में जे बच्चा भ गेलै केना होतै निकासी से नहीं जाइन। अरे होइला चिंता नहीं करू अहाँ, पहिले लोड अगर पोछू। ऑपरेशन करा के निकासी करवाइयो लै छियै हाँ तऽ ई बच्चा के दूध कहाँ से हम पिएबै? नहीं तऽ दूध हमरा कोना के होतै बाबूजी? ई भाषा बाजै तऽ अहाँके लाजो नहि लागैया? हमर बेटी एतऽ खड़ा है कर। के बेशरम भऽ गेलै मर्दवा, के बेशरम भऽ गेलै। कतऽ कहाँ से मुँह काला कऽ के चलि एलै, केना बजै के यौ दिल के बतिया कहलो न जाइए, आ बाजल बिना हमरा रहलो न जाइए। आ के करा हम कहबै आ दिल के हम बतिया यो। अब विलम्ब नहीं कर, चल हॉस्पिटल लऽ के चल। उठू, चल हॉस्पिटल। चल भर्ती करा दै छियै ने मान के। चलू। ये अखनी तऽ 7 महीना के भेलै, 9 महीना पूरे दियौ ने ये। बाबू, बच्चा ही कहै है, साते सत महीना। मछुए बच्चा रहतै। नहीं बाबू, सत मछुए बच्चा नहीं रहतै। बाबू, सत मछुआ बच्चा नहीं जिए है। अरे कने तो निकास भऽ जेतै बच्चा तऽ बढ़िया रहतौ ना, नहीं तऽ मेहमान के गांव समाज के लोग सब ना देखते तऽ कहतै केहन भऽ गेलै। बाबूजी अहाँ ठीके दिन कहै राति छियै। घुमै। ओनाहितो अहाँके बेटी के धिया पुता नहि होइ छल एते दिन से, आ केनाहितो केनाहितो के हमरा पेट में भऽ गेलै। आखिर नाती तऽ अहीं के ने होतै। ताहि दुआरे चाहलियै कि हमही जन्मा के दऽ दियै। कतऽ से मुँह काला अब करा हो के हल्ला नहीं कर, चलि एलियै? हो हल्ला नहीं कर। चल ए तऽ चुप चुप। घटना के के देखलकै? हम तऽ छोड़ि के संगे घटि मान चल गेल। चलू नीचा उतरू। कतऽ जेबै अहाँ? हॉस्पिटल चलू, अहाँके भर्ती करबा दै छी। हॉस्पिटल चलू। अखनी सत मटुआ बच्चा के नहि खसबियौ। नहि खसबै के नहि, कनो ओकरा निकलबा देबै बाहर। चल। फिर दूध के पिएतै? अरे गाय के दूध लऽ कऽ तकर बाद पीबैत रही है। चलू से तऽ अल्ट्रासाउंड करा कऽ जाँच करा लेबै। चलू, बिछौना लऽ ले, बिछौना लऽ ले। बिछौना ले कपार ला लियो। चलू। बाप रे। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, हमरा मेहमान के साथे कते बड़का घटना भऽ गेलै। आँय, छपरा में गेल छलै प्रोग्राम करे ला, ओतै घटना कऽ के चलि एलै। अब अहें कहियौ, मर्द के जे बच्चा हेतै तऽ लोक तऽ सुनतै तऽ हँसबे दुसबे करतै ने यौ? हँसबे दुसबे करतै ना? लेकिन एना नहि हेबाक चाही। हमरो मेहमान कम खच्चर नहि है। आँय, एकरा कहै छलियै नचनिया गबैया वाला वेशभूषा बदलू, आँय, आ से नहि बदलकै। आ भऽ गेलै ने पेशवा के चलि एलै ना। आब तऽ हमरा डाउट बुझाइया कि ऑपरेशन केलाके बाद आब की हेतै हमरा मेहमान के, नहि हेतै से नहि जानि।